जगदीशपुर स्टेशन पर आयल छलहुँ हन खबर बनबैके लेल। एतऽ जे समस्या छै ओ अहाँ सब तक देखाबैके लेल। तऽ देखियौ सब धिया पुता सब मिलैत आओर दर्शको मिल गेलै तहन जे कहै छै कि भाई साहब अहाँके हम देख कऽ चिन्ह गेलहुँ, अहाँके हम वीडियो देखैत रहै छी। केहन लागै छै हमर वीडियो? बढ़िआँ लागै छै ने? हँसी लागै छलै ने? तामसो आबै छलै हमर वीडियो देख कऽ? नहि ने? रे विरोधी ठीक छलै ने विरोधी वाला वीडियो सब? भैयो छथिन, भैयो हमरा वीडियो के काफी प्यार करै छथिन। कोन वीडियो नीक लागै छलै भैया? सब वीडियो। तऽ चलू चलू देखेलियै हन। एखन अहाँके स्टेशन पर एलहुँ हन। एहि स्टेशन पर बहुत समस्या छै। जंगल झाड़ पटरी पर देखबै जे घास जनमल छै। तऽ विभिन्न तरह से जे समस्या छै ओकर हम अहाँ सबके वीडियो बनेबे केलहुँ हन, देखेबे केलहुँ हन। आओर भैया ठीक रहै छै ने हमर वीडियो? मन लागै छै ने? ई बुझाइ छै ने जे जयप्रकाश जे न्यूज बनेतै तऽ ओहिमे कार्रवाई हेबे टा करतै? तऽ देखबे करै छियै लगातार अहाँ सबके बीचमे आब निकलि गेलहुँ हन क्षेत्रोमे, क्षेत्रके न्यूज बना बना कऽ देखायब और मांग करबन बहुत जल्दी एतुका जे नेता छै, शासन प्रशासन छै और डीआरएम साहब से जे एहि स्टेशन पर ध्यान देथिन और एकरो विकास भऽ पावे। बहुत बहुत धन्यवाद।